आज अगुओ जे मिलते बड़ आइ बात केलिए। कहबे बाप। करती है केहन गायन के के ओकरा बोले केहन ना। हो। की मतलब हम छी खड़ा भेल नहि देख छह। तोरा सब कहाँ देखली हन? हम तऽ अगुआ लग जाइ छलियै, हमरा जे शादी करा देलक। सही में तोरा के आँखि पर पट्टी हमरा बन्हायल। कोइ अब रास्ता पर हम किया टोकबे ककरो? कथी पट्टी बनायल छै से नहि, रास्ता पहिले पर हम किया कहू। टोकबै आ, हमर ककरो? मोन आखै तऽ जरल अछि नहि। कथी के जरल है? नमक अहाँ ओतऽ नहि जाइ छिटू, छली। बुझलियै? हमरा तऽ कथी लए पंचायती करे? भौजी से मिले ला जाइ छै। ओ कोन भौजी से जाइ छलियै मिलै लए अहाँ? आँय? अहाँ के पुतोहु से। अच्छा। हाँ। हमरा पुतोह से जाइ छलियै मिलै, अहाँ किया मिलबै हमरा पुतोह से? मिलबै ने हमरा। हाँ? हमर माय कहलकै कि मारे पीटे के नहीं देखी कतऽ की। मारे हम पूछै छी कि मारे किया छै अहाँ अपना? बझिनिया है। मारै छियै, मारै छियै। पीटै छियै तऽ हम अपना के मारे तू पीटै अपने छियै। पुतोह के जे अपने बझिनिया कहै छह, हाँ। शोभे करत। सब जगह डॉक्टर तऽ से धिया देखा देलियै। धिया पुता नहि हेतै तऽ नहि कहबै बझिनिया? 10 साल बियाह के भऽ गेलै। ताना दै छै अपना घर के आँय? अपने, तब तक कोई और कहतै? आब ओकरा कहतै, मारि कहै पीट छै। के भगबै छियै। कथी लए साफ बात, भगबै छी? बेटा के दोसर शादी कर। मतलब बझिनिया ताहि दुआरे? हाँ, ताहि। आ केना बुझै छै ओ बझिनिया है? देखलियै डॉक्टर डॉक्टर वैसे देखलियै हन, और औरत में खराबी बतेलकै हन, हमरा बेटा में खराबी नहीं है। हम कहाँ बुझलियै? पूछलियै कि तोरा बेटा में खराबी है? तऽ तब तो केहन बात मतलब बोलै हमरा छियै? डर है, तू अपने कहै छै कि मतलब तोरा बेटे में खराबी है। अहाँ कहला से हमरा डॉक्टर बेटा में बुड़बक है। खराबी अछि। तऽ हमरा तऽ पूरा बुझाइ है। अच्छा। नहीं, डॉक्टर अहीं जाउ, डॉक्टर इलाज करियौ का, देखियौ जाउ, चेक करबै अहाँ। कथी चेक करबै? भाषण करै छै। हमरा चेक करे आबैत ने तऽ अभिये जाके चेक कऽ दितियै। तब तऽ अहाँ कैला बजै छी? हम तऽ अपनो समझाबै छी, खराबी है ने तोरा नीक से ओकरा बाप मायके बोलाबह कि हम अहाँके बेटीके नहि रखै लए चाहै छी, हम अपना बेटाके दोसर बियाह करब, अहाँके बेटीके धिया पुता नहि होइए, अपन बेटीके लऽ जाउ। नहि लऽ जाइ है। बाप माय नहि आबै। तऽ नहि लऽ जाय तऽ ओहिसँ कुटे से चलि जेतै। फोनो करै भागि छै तऽ जेतै। नहि उठाबै छै तऽ कथी करियै? भागि जेतै, फोन मारबै, उठेतै। भागि जेतै। सुनू एगो चीज, अहाँके बड़ दया लगैया, अहाँ उचित वक्ता बनै छियै तऽ अहाँ अपना घरे लोन उठा। हम बुझै छलियै कि अहाँ इएह बजबे बुझलियै? करब, अपना घर लऽ हँ, जाउ। अपना घरे लोन लियौ। हमरा हमरा कोनो जरूरी नहि, हम तऽ किया नहि लऽ जायब जरूरी अपना है तऽ घर? कैला बजै छी? तऽ बजबै नहि ये? कैला मुँह खराब करै भरि छी? भरि राति अहाँ ड्रामा आँय? करैत रहै छियै, ककरो सुते नहि दै छियै, कोइ काम काज कऽ के आबै सुते भरि राति अच्छा। आ सुते नहि दै अहाँ छियै। कान में रुइया ठुसि दऽ लगब, सुति रहू। बुझलियै? भऽ गेलै। अहाँके मतलब तोरा जान आरके फटि डर से हम जाइए। रुइया ठुस। हँ, रुइया हल्ला ठुसि होइ ने करै कम है से तऽ। सुति रहू। दुनू प्राणी तऽ तेहने छै, एगो तऽ कम से कम सुधरा। अच्छा, एगो तऽ सुधरऽ करै छै तऽ अहाँ कोन सुधरल छी? हमरा सबके वंश नहि बढ़ै। के कहब वंश नहि बढ़ै? फेर तऽ ओकरे नीक से इलाज कराबऽ, देखाबऽ, आब केना इलाज अथी करियै? कराबऽ, अहाँके बच्चा भाय होबे जे करतै। अहाँके भाय जे बहू के मारलक तऽ बड़ नीक, आ हम हमर भाय- मारलियै पुतोह के देख तऽ बड़ नहि जाइ छै, हमर खराब। भाय मारे है। हँ, मारे है नहि तऽ की? हे। दिन रात चुरैत रहैया ए, ककरो। 2 कट्ठा खेत बेच लेबै इलाज में हैं? दुनिया तऽ 20 कट्ठा बेचाबै से हमरा आब की खेत जाय? बेचिए, आब नहि हमरा तऽ पारल तऽ मारि पीट के भगेबै। नहि, ओ ज्यादा आमा माय के खिस्सा हमरा नहि पसारा। आ मामा के खिस्सा। जे ह हाँ। पुतोह ने भेला ह, ओकरा नीक से रखक आ कुछ दिन, अभी तऽ 2 साल भेल हन बियाह के, 2-3 हाँ। साल और देखऽ ने। हम आब ओते 2 साल में ओकते आयल छ कि बच्चा होते, बच्चा हमरा नहीं होते। शौक है से अच्छा। है तोता पुती हाँ। खिलाबी। ए, हैं? तो बच्चा हम कहै छियै नहि होता, हैं? भगवान करते तऽ होबे करते। हाँ, चलो। भगवान करते तऽ होइतै कि ने? जेन के मुंह देख रही के तो 2 साल में भऽ जेतै, कते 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 10 साल पर 10 होइए। साल में नहि होतै। अहाँ बहू के अपना जेन आदमी टोक देलक ने बोलू कि जतरो